प्रणाम सब गोटा के, हमर नाम है कुणाल और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल मैथिल ब्लॉग्स पर। देखिए ना। तो देखियो भोरे के जे छै अहाँके 9:56 भऽ रहल है। आरो आइ जे छै भोज हेतै हमरा घर में। आइ भोज छै, बौआ के जे छठिहार भेल छलै नुनू भैया के बेटी के, हुनका आइ भोज भैया कऽ रहल छथिन। तऽ साँझ में जे छै अहाँके हम कोशिश करब पूरा देखाबऽ के भोज भात के, कियाकि हमहूँ आइ कनि बिजी रहबै, भैया काज ताज रहथिन तऽ ब्लॉगिंग केनाइ देखियौ आब होइ छै कि नहि ब्लॉगिंग अहाँके आ भऽ जेतै तऽ ई वीडियो एबे करतै आ नहि एतै तहन तऽ कोनो बाते नहि, लेकिन कोशिश करबै आइ हम पूरा साँझमे लेबऽके वीडियो सब। आओर देख सकै छी एखन जे छै हम अपन छत पर आबि गेल छी और एहिठाम जे छै हमरे छत पर जे छै अहाँके ई आइ भोज खुआएल जेतै, भोज हेतै। बर्तन तर्तन देखियौ इम्हर जे छै अहाँके राखल अइ, साफ सफाइ चलि रहल छै। तऽ रातिमे जे छै अहाँके हम देखायब। तऽ देखियौ एखन जे अहाँके साँझके देखियौ 4:46 भऽ रहल अइ अहाँके। और इम्हर देखियौ पंडाल जे छै आब लागि चुकल छै और खानो पीनाके तैयारी जे छै अहाँके इम्हर चलि रहल अइ। माछ भात के भोज हेतै तऽ देखियौ इम्हर माछ ताछ जे छै अहाँके माछ के राय भऽ गेली। देखै छियै माछ, इम्हर कोबी अहाँके तरा रहल अइ। की भाईजी आलू कोबी बनै छै? कथी सब बनतै? आलू कोबी पनीर मिक्स वेज तीन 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 चारि टा सब्जी आ माछ भात रहतै, सएह ने? देखियौ कते माछ छै। इम्हर मटर छिला रहल है, पनीर मटर पनीर के इएह सब छै। साँझ में आब अहाँके राति में जे छै भोज हैत। और देखियौ आइ की सब बनलै या टोटल आइटम अहाँके रसगुल्ला तसगुल्ला भऽ गेल, ई अहाँके मिक्स भेज भऽ गेल, आलू भऽ गेल, ई अहाँके भऽ गेलै तरुआ परोड़वला सलाद। इम्हर आउ, इम्हर देखियौ ई आलूवला भऽ गेल, पनीर भऽ गेल, दालि भऽ गेल, आर एहिमे जे छै अहाँके एगो सलाद अइ। एते आइटम जे छै अहाँके आइ बनलैया। पापड़ भऽ गेल, रसगुल्ला भऽ गेल, एहिमे दही आ चीनी अइ। इएह सब बनलैया आइ पूरा टोटल। तऽ आब देख सकै छियै अहाँ सब गोटा जे अखन जे छै चचाके जते भाईजीके जते अहाँके कॉलेजके छथिन आदमी सब, गेस्ट सब, सब जे छथिन अखन अहाँके भोजन कऽ रहल छथिन। एकर बाद जे छै अहाँके गाँवके आदमी सब खेथिन। आब देखियौ आब अहाँके चलैया माछ। और आइ हमर सबके जे बिक्की भाईजी छथि हलवाइ, एक नम्बर जे छै माछ बनेलथि है, सुनि रहल छियै। तऽ आब खेबै तखने पता चलत। विकास भाईजी बाटू बाटू। हाँ आइ बना देलियै कनि। देखियौ राति के 10:30 भऽ गेला और सब बैस गेला भोज में, बीझो भोज खाय लेल। आ भाईजी आइ देखियौ राहुल भाईजी आ मोमू भाईजी। यौ अहाँ सब तऽ बीझो में कते लेट करी, लोक तऽ अहाँ सब पर खिसियायल हैत। अभी जाड़ महीना में 10:30 में करायब, हम सब थाकल रहै छी। अब जाइ छी खा ले, पहिले तोर में खा लेब, आइ लेट नहि करब। जे 10:30 जे छै अहाँके भऽ चुकल है राति के। और आब गाँव के जे छथिन सब भाई सब जते गाँववारी सब छथिन हमर सबके, सब आब भोजन दऽ रहल छथि। देखै छियै हमरा सब। देखै छियै छोट छोट बौआ सब भोज खा रहल छै। शुभम शिवम यौ नींद लागैया? सबके नींद लागल छै। 10 बाजि गेलै ने, समय बहुत भऽ गेलै। सुति रहल छली तू सब? ई सुतल हेतौ, ई पक्का सुतल हेतौ, ओहो सुतल हेतौ। अरे एगो सदस्य के देखियौ या पापड़ बाँटैया। ई गौरव जी पापड़ बाँटै छी बुआ? पापड़ बाँटि रहल छियै। ला तऽ एगो खुआ तऽ हमरा। जो बाटे बाटे देखै छियै भैया सबके सबके एखन नींद से हालत खराब छै। आइ कम खायब, कैला कि 4 तारीख हमर गुरुदेव ओतऽ काज अइ, तीनों कोइमे हमरा रहऽके अइ। ओ हमर आराध्य, की कहू, सब चीज पढ़ने छी हुनके से, आइ जे छी हुनके बदौलत छी। बरियातियो जेबै ओहि दिना। भैया सुति रहल रहथिन तहन एलखिन हेँ खाय लए। की छै देखियौ माछ। 4 तारीख के बरियाती जेबै, ओहो दिनका ब्लॉग हेतै। हँ, ओ तऽ ब्लॉग रहत नामी। नामी। गुरुदेव के छै। फुल एंजॉय हेतै ओहो दिना। अखन खाउ भाईजी सब अहाँ सब। देखियौ भाईजी के रसगुल्ला दऽ रहल छथिन। रसगुल्ला नहि, कलेक्टर साहब। कलेक्टर ब्रिगेडियर। हम रसगुल्ला एकरा नहि कहियौ। आ देखियौ साइज, देखियौ करिकवा वाला के। यहाँ टाके छै एते गो के। फूल भैया नहि लेलथि है। हाँ, भैया माछ नहि। ओवर खा लेलखिन है तऽ ओ नहि लेलथि। तऽ आब जे छै हमहूँ सब गोटा बैस कऽ भोजन कऽ रहल छी, आओर आइके जे छै ब्लॉग एतहि खतम होइए। तब तक सब्सक्राइब लाइक जरूर कऽ लेब। बाय।